एगो बात कहू अहाँके। बाजू ने। अहाँसँ जे बियाह केलहुँ, हँ, हम सुख दुआरे केलहुँ। अहाँके तऽ खूब सुख दे, तैने तऽ बाजऽ नहि पड़त एको बेर। हँ, आ देखियौ, कोनो चीजके हमरा दिक्कत नहि देब। की कहै छी? कोनो चीजके ने हम हमरा दिक्कत देब। सब किछु यऽ। हँ। धन सम्पति, घर घेरारी सब कुछ यऽ, बेटा पुतोहु सब यऽ, लेकिन एकेटा घरवला नहि छल, से बिलल्ला भेल छलहुँ। घरवला लैके बिलल्ला भेल छलहुँ। आब नहि ने। मसमात जकाँ दोसरा दोसरा देहरी पर बैसल रहै छलहुँ, आ ओहि से से हम कोनो सुख प्राप्त नहि भेल। से तऽ आ नहिए से भेल। बेचारा चलि गेलै अलाइ चलाइमे, झाड़ा फिरे गेलै गाछी, आ गाछी गेलै तऽ कटहा बेंग छलै पोखरि कातमे। अरो बा! आ ओ कटहा बेंग जे काटि लेलकै, हमरा घरवलाके लऽ लेलकै, हकहा डकहामे लऽ लेलकै। ताहि दिन से बेलल्ला भेल छलहुँ। चलू ने, आ आब उएह सोचि के अहाँ सब प्रेमो केलहुँ, आ प्रेम केलाके बाद मंदिरमे बियाहो कऽ लेलहुँ। तऽ बढ़िआँ, हम मानब, ओकरासँ बेसी हम मानब अहाँके, से देखबै अहाँ कोइ कहै छलै हमरा। हँ, देखियौ, हमरा एकेटा या भोग विलास ठीक जकाँ नहि भेल, बुझलियै? सहिएमे। हमरा सेहनता छल बहुते सैके, से आइ करू काल्हि करू, लेकिन बेटा सबके मुँह देख के नहि करै छलहुँ, आ जब नहि बर्दाश्त भेल तब अहाँ सब बियाह केलहुँ। तऽ इएह होइ छै ने, नहि बर्दाश्त होइ छै तऽ अपने पैर उठा लै छै, किले कऽ लै छै अपने। अब नहि करतियै तऽ कब तक रहितियै एना? आँय? हमरा तऽ एकले के बौआयल फिरती, एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर। आब तऽ कनि चैन से रहबै कतौ दिए अखन करो। हमरा कुछ भेल देखियौ नहि, तऽ अखन अरबा तऽ छौड़ी जकाँ छट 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 अखन तऽ छट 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 करै करै छै छी। कोइ कहतै के जवाने छी। कतऽ गेलै बुढ़िया, नहि गेलै से नहि जानि। काल्हे से लापता है, काल्हे से। आन दिना कतौ जाइ छलै तऽ हमरा कहि कऽ जाइ छलै, कनिया हम एहिठिन जाइ छी, अत दिनमे चलि एबो। लेकिन एहि बेर कुछो नहि कहने है, कुछो नहि। कतऽ गेल है, नहि गेल है से नहि जानि। कतऽ कतऽ तक के सौंसे गाँव बौआ छिछियाएली, कोई नहीं कुछो कहैया हमरा, कोई नहीं कुछो कहैया। हम कतऽ तक के नर्जर में से सकते फोन कर लेली, सकते हम फोन कर लेली, कोई नहीं कुछो कहे, कतऽ नहीं आयल है। अब कतऽ हम तकिए, कतऽ जाओ, कतऽ जाओ? है मर्दबा के कहै छी तऽ मर्दबा कहे तू जान। यानी कि हम छी घर पर तऽ हम यहाँ जानबै, हम यहाँ सब कथू देखिए सुनिए। आ से कनको बुढ़िया बुझै है हमर दुख? कनको बुझै है बुढ़िया कि हमर पुतोह देशा में होत, केना होतै नहि होतै, टेंशन करतै तऽ हमरा लऽ कऽ, से कनको बुझै है? कतऽ बेपता है, कुछो नहि हमरा फुराया कि कतऽ कुछो भऽ गेलै, मरि तऽ नहि गेलै, हमरा सब बात। आउ राजा जी, आउ। इएह भेल हमर झोपड़पट्टी। हँ, इएह घर में दुनू प्राणी रहब आ छरहरा खेलायब, बुझलहुँ? हँ। माय, ई की छै? कतऽ गेल छलखिन? आ ई के छै मर्दबा? गे, आँखि में अन्हर जाली धऽ लेलकौ? की भेलन? के छै ई बुढ़बा? गे बुढ़बा, कभी तक की नहि कऽ देबौ तोरा हम। की ने कऽ देबै से किया? तोहर ससुर लगतौ आब, बुझला कि नहि? माय के माय, हमर ससुर आने की बियाह कर लेलखिन? गे तोरा की के बुझाइ जाय। देखै नहि हे छी? भगवान, हम टेंशन में छली कि हमर सास कतऽ गेल, नहि गेल, केना होतै, नहि होतै, की करतै, होतै, नहि होतै, कतऽ मरि गेलै से देखी बियाह कऽ चलि एलै। गे एना केलखिन? गे निमझानी के बेटी गे। माय, किया गे एना? हम कथी ला मरब गे? किया? मरतो तोहर दादा, मरतो तोहर नाना। एना किया केलखिन? किया एना केलखिन? किया एगो से बियाह केलखिन? गाँव घर के लोग सुनते तऽ की कह देते? थू थू कह देते हिनका, थू थू कह देते। किया बियाह कऽ लेलखिन? गाँव घर के लोग सब हमरा पेट भरि दे, पेट भरि देत गे? माय, ई उम्र कि छलै तू हमरा पेट भरि देबे? ई हमरा से के भूख छै से कऽ लेलहुँ आ तू हमरा सिखेबे? आई माय के कनिको लासर नहि लगै छनका बजैत। सैं के भूख छलैया के ताय के तऽ चुल्लू भर पानी में डूब मरत, डूब मरत चुल्लू भर पानी में। पोता नाती गे, खेलबा के कोन उमर एहन में कुकरम केलहुँ से हम डूबि मरब गे? पोता नाती खेलबा के उमर में बियाह कऽ कहलखिन है। आ ई केहन छथिन? किनको लाज लाज नहि होइ छै, लाज लाज नहि होइ छै। लाज हम कथी छियै के घर के होगा? बेटी पुतहु, तेना कि ओकरो घर में बेटी पुतहु होतै, आ से केने बियाह करलखिन? बुढ़िया छलै ई, बुढ़िया बुढ़ के तऽ कनिको लाज शरम नहि। बियाह कऽ लेलखिन ना तऽ जाथुन अपन साँइ के घर जाथुन। कतऽ एहि घर में रहेंगे? गे गे निमझानी, तोरा से के जन्मेने हम ही छियै गे, हम ही छियै। तोरा हम बियाह कऽ के लऽ के आयल छियौ, तो वएह तू शरम हमरा नहि। शरम करथुन कि बेटा जन्मल छथिन, पुतहु छी सामने खड़ा, से बियाह कऽ लेलखिन। किया? कनिको लाज होइ छनि? किया, हमरा से के शौक शौक नहि? आँय, से करे के शौख नहीं के। आँय, सब दिन आलू के झोर हम कते दिन खाओ, कते दिन खाओ। उम्र बीत गेलै, चचरी पर जाय के उम्र ले सब कचरी खा के सोचे छथिन, लेकिन हम नहीं रह देबै घर में। जा थोड़ी तोरा जे करे के कऽ ले, आ हम से बहु देखे कि या घर में रह। यार यार बुढ़िया गेल ने गेल कतऽ घर में जाइ छी सोहागरात मनबे। बाबा बुझै छी घर में सोहागरात मनबा जे ताई गेल जे लोग सुनते तऽ की कहते? माय रोकथुन ना माय, जब my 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 jar खोलथुन ना। हे भगवान, हे भगवान, अब हम की करू? बुढ़िया तऽ पूरा लाज उठा के पी गेल है क्या? अब हम के की करिए, की करिए? हे काम करै छी, गांव समाज के दूगो लोग के बजा के लाबै छी, यहाँ सब जाके हिनका समझाइथिन आ थूक देथिन, तब जाके समझ में एतै कि उमर में नहीं करे के चाहिए। सब जाइ छी, गांव से लोग के बजा के लाबै छी। यहाँ कहतथिन तऽ बाबूजी कहतथिन तऽ यहाँ ई उमर में जाके ई किरदानी करता है, ई किरदानी करता है। नहीं पता खेलबे के उमर में बियाह कऽ के चलि एलै बुढ़िया, आ हम परेशान छली कि हमर सास कतऽ गेल नहीं गेल। हमरा तऽ विश्वासे नहि होइ है जे ई काज कऽ सके। ए, ई तऽ जुग में भूर भऽ रहलै हन, ई तऽ पूरा अनर्थे वाला बात भेलै ना। हम तऽ सुनै छलियै खाली जे मर्दबे सब कोनो मौगी के उठा के लऽ अबै है, लेकिन ई मौगी भऽ के जे मर्दबा के उठा के लऽ एलै हन, आइ तऽ ई गजबे बात भेलै ना। आ दुनू घर में घुस गेलै ग, कनिको हमर लाज लिहाज नहीं केलकै। बुझी तऽ। हम आइए आदमी नहीं। आइए भौजी, की भैया कहै के छी? फोन केलिए छल, कहलिए ई बात? ई केना हम कहिए, उ तऽ हमरा भरोसा पर बुढ़िया के छोड़ के गेल है के। जा। तऽ एहन बात जे कहबै तऽ हमरा चारि चोरी के मारि मारत अइतै तऽ। बात तऽ सहिए कहै छै काका, है तऽ एकर उपाय जल्दी कऽ दियौ कुछो। हे हम तऽ कहै छी हिनका सबके सामने हाथ जोड़ कऽ केनाहितो कोई बुढ़वा के समझा बुझा के सब भगा देथिन, नहीं तऽ गाँव घर में हमर आय स्थिर रहू, नाक कनिया कान कटि स्थिर जायत। रहू, सब बात के निदान होते। देखियौ हम सब समाज सेवी लोग छी की चुलबा आँय, आ गाँव में आन तरह के जे घटना होते ओहि घटना कखनो हम सब स्वीकार नहीं अच्छा कऽ भौजी सकै छियै। अहाँ घबराउ ने, पहिले चलो चलो काका, पहिले घर चलो, घर पर हम देखै। सब जा के अहाँ के साउस के चारि लोहिया थूक धऽ देबै। हाँ। आँय जे अहाँ के बेटा पुतहु है घर में आ बूढ़ भऽ के जे एहन छिछा बिछा रखने छी माथा से हमर किया? माथा हमर दुखाय फटल जाय। चलो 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 पहिले घर चलो। चलो पहिले जल्दी से चलो, सुना कोई देख लेते गांव घर के तऽ की कहते? चलो। अरे सुतेला संगवा खटिया पे सजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलावा मांगे ले कमछा बिछाई के, सैया जी दिलावा मांगे ले कमछा बिछाई के, सुतेल संगवा खटिया पे, सुतेल संगवा खटिया पे अरे सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलावा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलावा मांगे ले गमछा बिछाई के, सैया जी दिलावा मांगे हाँ, हाँ, ले। बिछा लेथुन गमछा, देख बिछा लो, लेथुन। देख लो काका। बिछा हाय, लेथुन। हाय, हाय। लाज बड़ा सब उठा के पी गेलखिन, देखथुन कनी। ये टेंगरा ही बाली। बाप रे बाप। अरे की भेलन भैया? हद कोई काका। हद करै छी कखन? अहाँ। आँय आइए ए किया यहाँ जुग में भूल कर रहली हन? आँय ई बुढ़ारी में घिमधारी आ बुढ़बा भैया, संगे ई के बुढ़बा कहाँ उठा लो उठा लो लिए? कथी युग में भूल करे छियै? बैठथुन आ फैसला कर कऽ बाप तब रे निकलथुन अपना बाप। घर सँ, बैठथुन पहिले। ये ए, आइ तक सुनली है जे मर्दबे मौगी के लऽ के भागि अबै है, वएह लेकिन तऽ- ई मौगी के मौगी भऽ के जे मर्दबा कहाँ दूर से उठा के लऽ एलै हन, ई पहिली बार सुनलियै। तऽ हम खुद सुनि रहल छियै काका। ए चाची, एगो बात बताउ तऽ, आब बेटा सुनत तऽ नीक बात कहती बात? हाँ, गाँव समाज देख सुनत तऽ देखत तऽ नीक बात कह? जकरा घर में बेटा रहू। पुतहु आगू के जनमल गोर लागै छी। देख देख लियौ काका, अहाँ अहाँ बजू, जे अहाँ बाजै बजू। छी कोनो अहाँके तुक है? हम कथी केलियनि जे हमरा ने तुक रहल? एहन करतै आँय? तऽ छोट बच्चो बजतै, छोट बच्चो बजतै तऽ ई कथी नहि बज सकै छै? भैया जब एलखिन हन तऽ बैसथिन आ तकर बाद सबटा बात हम रे हम समस्या के निदान करे ला एलियै हन। ई सब जे यहाँ कारनामा कर रहल छी सही समाज में, ई ठीक बात नहीं है टंगराही वाली। आइए ने जे हमहूँ घर हम जे जानतियै पुतहुआ हमरा पर पंचायती बैसेतै तब तऽ हम की नहि कऽ दैतियै। अरे किया नहीं बैसते बैठा तऽ नहि, बैसते तऽ कथी नहि। के लिए भैया इएह बात कहू, कथी गलती के लिए हम? यहाँ सब कर्म के यहाँ के फल भेटे है, सब सकल यहाँ के श्याम मर गेल। आय बोले सर भैया। अभी तऽ जानते छथिन हमरा घरवाला के मरला कते दिन भऽ गेलै। आँय आ ताहि के चलते दुरार मौसम हाथ भऽ कऽ दोसरा दरवाजा तेसरा दरवाजा पर जाकऽ बैसै छलहुँ, दोसर के सिया के देखै छलहुँ तऽ हमरा सियानता लागै छल। मौगी सब अपना अपना सिया के लऽ कऽ छरहरा खेले छरहरा खेले, आ हमरा शौख लागै छल से हमरो सिया रहिते तऽ हमहूँ छरहरा खेल छरहरा खेलतो छरहरा खेलतो। कहियो लाज शरम नहि होइ है हमरा तऽ चाची कहितो लाज शरम लागि रहल है, बुझलियै ने? आइ हे, आ नाम हँसब अहाँ ये, नाम हँसब। अब कथी नाम हंसते भैया, कथी नाम हंसते? अरे गांव समाज में रहै छी, इज्जत प्रतिष्ठा बचा के रखू। जकरा बेटा पुतहु रहते घर में ओहि मौगी के एहन चाल व्यवहार ये माँ आँय? कनिको शरम करथुन। बलेश्वर भैया कते नामी गामी आदमी छलखुन आ तकर अहाँ नाम बुता रहल। बाबूजी यहाँ फैसला करथुन, आई मर्दवा के घर से भगाबथुन। ये बुढ़वा के हमरा घर में चला लिया, हमर घर बिगाड़ेला। बात सही कह रहल छी भौजी। केतनो कुछ कोई कह लेते लेकिन एहि बुढ़वा के हम छोड़बै नहि। हे। ओकरा हम राजा मान लेने छै तऽ मान लेने छी। गांव समाज में ई सब बात चले वाला नहीं है, बुझली कि नहीं? समाज के लोग अहाँके सरपंच कऽ दे। माय ए, शरम करथुन, सरपंच हमरा का- गांव समाज में रहै ए, के या। अहाँ तऽ बजबो नहि करू। कथी ने बजिए यौ? आँय? हमरो काया जोड़ल छलै, हमरो परिवार मरि गेलै, क्या केलियै? काया छल अहाँके जोड़ल, अहाँके जे परिवार मरि गेल तऽ अहाँके इएह देखल छल अहाँके ई और मौगी। जोड़ी मिलले हन। अहाँ देखू, देखू। सही बात देखै कहै छै छथिन, भैया। देखै छथिन, केना काका कहै छै, बेशरम दुगो में से बाबा। एगो बात करथुन, या तेरा घर से निकाल दियो, निकाल दियो एकरा घर से। ए, कह दियो घर से। लड़की का काम है तऽ यहाँ से यहाँ निकालथुन। निकलू यहाँ से। एहि समाज में अहाँके कोनो अधिकार नहीं है। नहि, हम नहि छोड़ छोड़ब थुन, कहथुन जाइला। कोई नहीं निकालि सकैया हमरा। राजा जी, जा, छोड़ के बाहर। जा। राजा जी, ये बा ये बाहर छोड़ के निकाल रे तू। राजा जी, बाहर छोड़ के आओ। छोड़ सकै छी राजा जी, ये मेरे छोड़ के आओ, छोड़ के बाहर जाओ। स्वामी जी। स्वामी के नानी कही क्या? देखै छी, देखै छी, मारि बैठल छी माय हम। लिहाज करू कनिको। नाव हंसाए वाली। नेप चुआवे है, नेप चुआवे है क्या? पत्रिका जे मठिया मिलाए वाली। राजा हो ओ कोनी खातिर आए देखियौ, जेना मुझे सहजरा से रहै जेना मरि गेलै आ श्याम। छोड़िए के श्याम मरल रहै तब ने चालिए तऽ कानल रहै, से केना कानै है गेला देखू ने ना कनी। हो ओ राजा हो राजा। राजा चल गेलै, राजा चल गेलै। घर में घर में एकरा घर में बुढ़िया के घर में बंद कर रखबै, घर से बाहर जाए नहीं देबै, घर में खाना पीना बंद सब। कर। चल। गे धोतिया पुतौआ गे। बंद कर के भाई। किरदानी गे निर्झान। रह घर में बुढ़िया कहीं के नहीं तो नाक कन कटा के धो देलक, गांव समाज में नाक कन कटा बाप के रे धो देलक। बाप, देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै आँय केहन केहन लोग ऐसे समाज में से देख लियौ। ई बूढ़ भऽ कऽ जे है मर्दावा कानून से उठा कऽ लऽ आयल छलै। आँय एहनो बात होइ है? आइ तक हम सुनलियै कि जे मर्दवे कोनो मौगीके उठा कऽ लऽ अबै, लेकिन ई मौगी भऽ कऽ मर्दवाके उठा कऽ लऽ एलै। एहनो एहनो लोक सब होइ है समाजमे। कहियो तऽ हँसब ई छिच्छा बिछा कऽ नहि राखब रे। उमर पर ही कोनो काज होइ है, उमर जे खतम भऽ गेल तऽ ई सब बात सूट नहि करै है। ओहो बेचारीके बेटा पुतहु छलै घरमे, आ ताहि पर देखियौ एहन बात हरगिज नहि करब। जे गलती केलकै हँ टेंगराही वाली से गलती अहाँ सब नहि करब, आ तो तरीका से चलू आ मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा के बचा कर राखू।